परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीहक मीठ, पवित्र आ अनुग्रहकारी नाममे कऽ रहल छी। आजुक अध्ययन आरम्भ करब। दोसर कालक इसराइलीक तऽ पहिचान भऽ गेल अछि आ हुनक विश्लेषण सेहो हमरा लोकनि पछिला अध्ययनमे करलहुँ हेँ आ देखलहुँ हेँ जे हुनका सभक पहिचान कोनाक 8 रीतिसँ कयल गेल छनि। आब साधु पॉलक दिन आर हमरा सभक दिन इसराइली सभक पहिचान कोनाक कयल जा सकैछ। पद 6 के दिस जँ अहाँ ध्यान करबै, जतऽ एहि बातक आरम्भ मात्र भऽ जाइत अछि, अहाँ एहि बातक बुझि सकैत छी। मुदा ई नहि जे मसीहक वचन टलि गेल, किएक तऽ जे इसराइलक बसक छथि ओ सब केओ इसराइली नहि छथि। एहिठाम रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 6 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एक बेर आओर सुनियौक, मुदा ई नहि जे मसीहक वचन टलि गेल, किएक तऽ जे इसराइलक बसक छथि ओ सब केओ इसराइली नहि छथि। एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथि कि जे केओ इसराइलमे छथि, अर्थात जे केओ खास प्रजातिमे छथि, ओ खाली इसराइली नहि छथि, मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहके अपना जीवनमे, अपना जिनगीमे उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कयने छथि, ओ सब केओ इसराइली छथि। हम बुझैत छी कि बात स्पष्ट अहाँके भऽ गेल होइत, किएक तऽ बहुत केओ एहिठाम गलती करैत छथि। ओ बुझैत छथि कि ई मात्र इसराइलीके प्रभु छलाह, हमरा सभक प्रभु नहि छलाह। तहन ई बात स्पष्ट भऽ गेल कि ओ सब मनुख जातिके प्रभु छथि। ई तऽ बड विचित्र अभिव्यक्ति अछि। दोसर शब्दमे सबटा झरना इसराइलक वास्तविक झरना नहि अछि आ नहि सब केओ वास्तविक इसराइली छथि, सेहो बात सत्यक थिक। साधु पॉलक कालमे प्रश्न उठल छल जे समस्त यहूदी हृदयसँ यीशुके किएक नहि स्वीकार कऽ रहल अछि, जहन कि ओ सब चुनायल राष्ट्रक छलाह। कि ओ सब परमेश्वरक प्रभागमे नहि आबैत छलाह? मुदा ओ सब किएक असफल भऽ गेलाह? साधु पॉल एहि बातक किछु समस्याके बताबैत छथि जे रोमीक पोथीमे 3 अध्यायमे बता चुकल छथि। अब साधु पॉल याकूबक वास्तविक झरना और बनावटी झरनाक विषयमे बताबैत छथिन। अब प्रश्न उठि रहल अछि कि वास्तवमे जे इसराइली छथि, एहिठाम साधु पॉल वास्तविक और बनावटी के विषयमे कथा कऽ रहल छथिन। अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके जानैत छथि, एहिके बादो हुनका नहि मानैत छथि, हुनका ओ बनावटी बतौने छथिन। किएक तऽ जानलाक बादो जे केओ हुनका नहि मानैत छथि, ओ तऽ बनावटी भऽ गेलाह। ई प्रश्न सैद घड़ी छल, वास्तविक और बनावटी। आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक सन्दर्भमे ई बात ओतबे लागू होइत अछि। एखनो लोकक यैह इच्छा छनि। परमेश्वरक वादा शान्तिपूर्ण छल। एहि विषयमे हमरा लोकनि अध्ययन तऽ करैत छी, मुदा सीखैके कोशिश नहि करैत छी। आओर नहि अब्राहमक वंशक होयबाक कारणे सब केओ हुनक संतान ठहरलाह। मुदा धर्मक पोथीमे लिखल गेल अछि, इसहाकेसँ अहाँक वंश कहायत। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 7 पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ देख सकैत छी। आओर नहि अब्राहमक वंश होयबाक कारणे सब केओ हुनक संतान ठहरलाह, मुदा धर्मक पोथीमे लिखल अछि, इसहाकेसँ अहाँक वंश कहायत। अब जे केओ एहिठाम देखैत छी कि साधु पौलक विरोधी छथि, हुनका लेल ई पद बड्ड मजगूती प्रदान करैत अछि। जँ एम्हर ओम्हर अहाँ जा कऽ देखैत छी तऽ अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जहन गाछ उएह छथि तऽ ओकर बीज एम्हर ओम्हर जा सकैत अछि। एहिठाम बड़का गप ई भऽ सकैत जे साधु पौलक दिस जे केओ हुनक विरोधी छथि ओ हुनका सङ्गे एहि तथ्यक लऽ कऽ ठाढ़ भऽ सकैत छथि। मात्र हुनका वंशमे उत्पन्न भेलासँ किछु नहि होइत, मुदा मसीहक आज्ञा पर असंगति करलासँ बहुत किछु भऽ सकैत अछि। एहिठाम लेखक कहैत छथि कि अखन बहुत केओ जे हुनका जानैत छलखिन, हुनका मानैत छलखिन, मुदा हुनका छोड़ि कऽ ओसभ चलि गेलाह, मुदा ओसभ दोसर दोसर विश्वासमे छथि, तऽ की हुनका हम मसीही कहियनि? ई प्रयास जँ हमरा लोकनि कऽ रहल छी तऽ हमरा सभक ई प्रयास निरर्थक अछि आ एहिसँ परमेश्वरक महिमा सेहो मिलयवला नहि अछि। इब्राहिमक वंशजक थिकहुँ हेँ, वास्तविक तऽ वएह छथि, मुदा ओ मात्र ओहि वंशक अंकुर छथि। मसीहक आज्ञा पर नहि चललाक कारणे ओ वास्तविकमे अब्राहमक वंशजके नहि कहा सकैत छथि। अर्थात एहि बातक कोनो गारंटी नहि अछि जे स्वयंके अब्राहमक धियापुता बाजि सकैत छी आ हुनक आज्ञाके नहि मानैत छी तऽ अहाँ हुनक वास्तविक धियापुता भेलहुँ हेँ। ई बात बड स्पष्ट जकाँ एहिठाम साधु पॉल बता रहल छथि। प्रभु यीशु कहलनि, अब्राहम हमर कुल पिता छथि। यूहन्नाक पोथी तकर 8 अध्याय तकर 39 पदसँ लऽ कऽ 44 पद धरि एहि बातक आख्यान कयल गेल अछि। एहि बातक अहूँ सत्यापन ओतऽ कऽ सकैत छी। अर्थात देहीक संतान परमेश्वरक संतान नहि, मुदा प्रतिज्ञासँ संतानक वंशक गिनल जेताह। एहिठाम नवम अध्यायके 8म पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ देखियौक। अर्थात देहीक संतान परमेश्वरक संतान नहि, मुदा प्रतिज्ञासँ संतानक वंशके गिनल जाइत छी। एहिठाम साधु पॉल वास्तविक आ बनावटी संतानक विश्लेषण कऽ दैत छथि। अब्राहमक संतान दुनू छथि, मुदा मात्र दैहिक रिश्ता रहलासँ ई बात संभव नहि अछि जे अहाँ एहि बातक बाजियौक जे अहाँ वास्तविक संतान थिकहुँ हेँ। दैहिक संतान और आत्मिक संतान दोनों में बड़ अंतर बतावल गेल अछि। हमर मित्रवर, दैहिक संतान तऽ बहुत केओ छथि, मुदा आत्मिक संतान बहुत कम लोक छथि। एहि बातक हमरा लोकनि गामोक रीतिसँ बुझि सकैत छी। मान लियौ बहुत केओ नीक लोकक धियापुता छथि आ हुनक आचरण हुनक माता पिताक जकाँ, हुनक वंशजक जकाँ नहि छनि, तऽ की अहाँ हुनका वास्तविक संतान कहबनि? अहाँ कहबनि जे नहि, ई वास्तविक संतान हुनक नहि लागैत छनि। एहि बातक एहि द्वारा हम बाजि रहल छी कि खाली दैहिक रिश्ता रहलाक कारणे केओ परमेश्वरक पूत नहि कहा सकैत छथि। प्रेरित पौलुस एहि बातक प्रेरितक पोथी तकर 21 अध्याय आ तकर 20 पदमे एहि बातक एहि रीतिसँ देखैत छथि। डॉक्टर लूक कहैत छथिन जे ओ हम सुनि कऽ परमेश्वरक महिमा कयलथि आ पुनः ओ पौलुसक कहलनि, हे भाय, अहाँ देखैत छी जे हजारों यहूदी सब विश्वास कयलथि। ओ सब मूसाक व्यवस्था पालन करबाक लेल धुन लगौने छथि। एहि बातक अहाँ 21 अध्याय के 20 पदमे देख सकैत छी। पोथी भेल प्रेरित। प्रेरितक पोथीमे हमरा लोकनि एहि बातक अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। आब एहिठाम वास्तविक जे मात्र दैहिक छलाह तऽ हुनका हमरा लोकनि वास्तविक नहि बाजि सकैत छी बा एहि बातक कोनो ओहिठाम वास्तविकता सेहो नहि देखाइ पड़ैत अछि। कारण छल सब यहूदीके एहिठाम विश्वासी नहि कहतिक, किएक तऽ खाली यहूदीक वंशमे पैदा भेलासँ केओ परमेश्वरक लोक नहि भऽ जेताह, ई बात सत्यक थिक। ई बात सेहो सत्यक थिक कि पिता परमेश्वर ई बात बा एना कहियो के बातक अनुग्रह यहूदी सभक देलनि, अर्थात व्यवस्था हुनके द्वारा, हुनके वंशजक द्वारा मनुख जातिके भेटलनि। प्रतिज्ञाक वचन ई अछि, हम तऽ नियुक्त ठहरावल कालमे आयब आर साराक पुतक होइत। एहिठाम हमरा लोकनि रोमियोक पोथी तकर नवम अध्यायके नवम पदमे देखैत छी। तहन एहि पदक आओर एक बार स्पष्टताक साथ पढ़ब। प्रतिज्ञाक वचन ई अछि, हम तऽ नियुक्त ठहरावल कालमे आयब आओर साराक पूत होइत। एहिठाम वाचाक पूत ओ छथि जे विश्वासक किछु कयलथि। इसहाक जाबे धरि जन्म नहि नेने रहथि ओ विश्वास नहि कयलथि। इसहाक तऽ वादा कयल बीज छलाह, परमेश्वर वादा कयने रहथि आ परमेश्वर नीक सेहो कयलथि। आब हमरा सब किछु बड मजबूतीके साथ व्यक्त कऽ रहल छी। तहन एहिठाम बता सकलहुँ हेँ कि वास्तविक आर जे बनावटी छथि दोनो एहिठाम सन्मुखमे आबि गेलाह। मात्र इएह नहि, मुदा जहन रेबाक सेहो एकसँ अर्थात हमर कुल पिता ईसाकसँ गर्भवती छलीह, तकरा अहाँ देख सकैत छी कि हुनका संगे परमेश्वर सेहो कोन तरहक व्यवहार कयलनि। एहि बातक एहिठाम साधु पॉल रोमीक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 10 पदमे बता रहल छथि। एहिठाम आत्मिक चुनावक लेल रेबाक और ईसाखक उदाहरण देवल गेल अछि। पद 11 जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक और स्पष्टीकरण होइत अहाँ देख सकैत छी। और नहि अखन नेन्हा जन्म नेने रहथि और नहि हुनका किछु भला बा बुरा कयने रहथि, तहन हुनकासँ कहल गेलनि जेठ बेटा छोट बेटाक गुलाम होइत। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 11 पदमे एहि बातक अभिव्यक्ति भेटैत अछि। और नहि अखन नेन्हा जन्म नेने रहथि और नहि हुनका किछु भला बा बुरा कयने रहथि, तहन हुनकासँ कहल गेलनि जेठ बेटा छोट बेटाके गुलाम होइत। एहि पदक महत्व बड अछि। किछु वक्तव्य परमेश्वरक त्यागक विषयमे बतायल जा सकैछ। ओ इस्माइलक विषयमे होइत, मुदा ई सम्भव नहि अछि। मुदा इसहाकक सम्बन्धमे एहि बातक अहाँ देख सकैत छी जे परमेश्वर हुनका दिस इशारा कऽ रहल छथि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन कि जे केओ वास्तविक छथि, एकर मतलब इएह भेलैक कि ओ सब आज्ञा पालनमे लागल छथि, आ जे केओ खाली दैहिक रिश्ताके कारणे स्वयंके वास्तविक कहैत छथि, एकर मतलब ई भेलै कि ओ सब वास्तविक नहि छथि, मुदा ओ सब बनावटी छथि आ परमेश्वरक संगे हुनक रिश्ता मजबूत नहि छनि। मुदा ई पद उद्धारक दिस इशारा करैत अछि, ओ नहि ई पद वंशावलीक दिस इशारा करैत अछि। ध्यान देबैक, ई पद वा ई घटना उद्धारक दिस इशारा करैत अछि, अर्थात ई पद कोनो वंशावलीक दिस इशारा नहि कऽ रहल अछि, जाहिसँ परमेश्वरक मनसा जे हुनक चुनि लेबाक अनुसार अछि कर्मक कारणे नहि, मुदा बजेबा वाला कारणे भेलैक। एहि बातक अहाँ 12 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ एहि पदक आओर एक बेर देखियौक। जाहिसँ परमेश्वरक मनसा जे हुनक चुनि लेबाक अनुसार अछि कर्मक कारणे नहि, मुदा बजाबे वाला पर बनल रहैक। ई प्रश्न उत्पत्तिक पोथी तकर 25 अध्याय आ तकर 23 पदक अनुसार अछि। दुनू नेन्हाक जन्म भेलासँ पहिने एहि बातक बता देवल गेल रहनि आ परमेश्वर हुनका कहलनि हुनका गर्भमे 2 राष्ट्र अछि। आब नेन्हा हुनकामे सँ जन्म लऽ कऽ पुनः अलग अलग भऽ जेताह आ एक दोसर गोटेसँ मजबूत भऽ जेताह आ बड़का भाय छोटका भायके सेवा करतिक। एहि बातक स्पष्टीकरण सेहो एहिठाम भऽ जाइत अछि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि ईश्वरीय योजना छल, ई कोनो मनुखक योजना नहि रहैक। हमर भाय बहिन, जहन हमरा सभक जीवनमे हमरा सभक जिंदगीमे ईश्वरीय योजनाके पूर्ति होइत अछि, तहन ओहि हिसाबे हमरा लोकनि परमेश्वरक लिखित वचनक ऊपर देख सकैत छी। जेनाकि धर्मक पोथीमे लिखल अछि, हम तऽ याकूबसँ प्रेम कयलहुँ हेँ, मुदा एसावके अप्रिय बुझलहुँ हेँ। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 13 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। जेनाकि धर्मक पोथीमे लिखल अछि, हम तऽ याकूबसँ प्रेम कयलहुँ हेँ, मुदा एसावके अप्रिय बुझलहुँ हेँ। ई वक्तव्य पुरना नेमक आखिरी पोथीक अछि। एहिठाम मलाकीक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 2 आ 3 पदक देखियौक। ई वक्तव्य ओहि कालमे नहि देवल गेल छल वा देवल गेल रहैक जहन ओ दुनू नेन्हा जीवित छलाह आ 2 राष्ट्र हुनकामे सँ भऽ गेल रहैक। ई बात लगभग 2000 बरख बाद बतायल गेल। आ इतिहासक बहुत पन्ना ओहि कालक धरि ओहिठाम एहि बातक बचाबैत अछि बा बता सकैत अछि। डॉक्टर गिलबर्ट साहब एहिठाम कहैत छथि कि इएह एकटा वास्तविक अर्थ छल आ इएह कहियो कई तरहक प्रश्न पूछयवलाके लोकक कमी ओहू कालमे नहि रहैक। ई नहि बुझियौ जे ओ सब वास्तविक छलाह बा ई सब बनावटी छलाह जे परमेश्वरक एसावसँ किएक नफरत भऽ गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ ईश्वरीय योजनामे सन्निहित छथि, प्रश्न बड स्पष्ट अछि कि जे केओ परमेश्वरक योजनामे सन्निहित छथि ओ हुनक छथि। ई बड स्पष्ट उत्तर भेल स्पष्ट प्रश्नके। डॉक्टर थॉमस कहैत छथि कि हमरा सेहो एहि पदक ऊपर किछु समस्या अछि। हम स्वयं नहि बुझि पाबैत छी जे परमेश्वर याकूबसँ किएक प्रेम करैत रहथि आ ओ किएक एसावक त्याग देलनि। हमर मित्रवर, एहन एकटा राष्ट्रक निर्माण भऽ गेल रहैक जे परमेश्वरक दिस नहि छल। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि ओ अपन चुनाव ईश्वरीय नियमक आधार पर कयलथि। एहिठाम अहाँ एहि बातक बुझि जायब जे परमेश्वर एसावक त्याग किएक कऽ देलनि, मुदा ओ याकूबक किएक चुनि लेलखिन। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि परमेश्वर अपन इच्छाक अनुसार अपन लोकक खोजैत रहथि। हुनका अपन लोक मिल गेलनि, तेँ ओ हुनकासँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देलनि। तहन हम की बाजब? की परमेश्वरक ओतऽ अन्याय अछि? कदापि नहि। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 14 पद एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम करैत अछि। तहन हम की बाजब? की परमेश्वर ओतऽ अन्याय ई छथि? कहियो नहि, कदापि नहि। एहि बातक सम्बन्धमे अहाँ की कहैत छी? आब अहाँ बाजि सकैत छी ई एकटा सापेक्षित उदाहरण अछि, अर्थात साफ साफ महत्वके उदाहरण अछि। ओहिठाम अन्यायक लेल स्थान नहि, कारणे परमेश्वर अन्यायी नहि छथि। आब की अहाँ कहबै कि परमेश्वर अन्यायी छथि? की अहाँ एहि बातक बाजि सकैत छी? कदापि नहि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि केओ परमेश्वरक अन्यायी नहि बाजि सकैत छथि, मुदा हुनका दृष्टिमे, हुनका नजरीमे जे पवित्र छलाह हुनका परमेश्वर चुनि लेलखिन आ जे हुनका नजरीमे अपवित्र दिखाई पड़लाह ओ हुनक त्याग कऽ देलखिन। यूहन्नाक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 14 पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। किएक तऽ ओ मूसासँ कहैत छथि, हमरा जकरा ऊपर दया करैत छी तकरे ऊपर दया करैत छी और जकरा ऊपर कृपा करैत चाहैत छी तकरे ऊपर हम कृपा करब। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 15 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। एक बेर और अहूँ एहि पदक अहूँ देखियौ हमरा संगे। किएक तो मूसासँ कहैत छथि, ध्यान दियौक, किएक तो मूसासँ कहैत छथि, हमरा जकरा ऊपर दया करबाक अछि तकरे ऊपर हम दया करैत छी आर जकरा ऊपर कृपा करऽ चाहैत छी तकरे ऊपर हम कृपा करैत छी। एहि बातक परमेश्वर एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथिन। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, अहाँ एहिठाम मूसाके स्मरण करू, किएक तो परमेश्वरक महिमा आ तकर प्रभावक देखाबैत छथि। तेकर अर्थ ई नहि भेलै कि मूसा बड महान भऽ गेल छलाह, से बात नहि, मुदा परमेश्वर मूसाके महान बना देने रहथिन। एहिठाम डॉक्टर मैगी साहब कहैत छथि कि परमेश्वर स्वयं मूसाके चुनाव कयने रहथि, तैँ ओ हुनका ऊपर उठा देलखिन आ जिनक चुनाव ओ नहि कयने छलखिन तकरा ओ नीचाँ कऽ देलनि। अर्थात ई परमेश्वरक इच्छा अछि। हमर भाई बहिन, परमेश्वरक इच्छा सर्वोपरि इच्छा अछि, तकरा ऊपर केओ प्रश्न चिन्ह ठाढ़ नहि कऽ सकैत छथि। ओहि कालमे मूसा बड शक्तिशाली आ प्रसिद्ध लोक बनि गेल छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ओ एहिठाम हुनक धियापुताके उजाड़िस्तानमे अगुवाई प्रदान कयने रहथि, अर्थात परमेश्वरक धियापुताके, अर्थात इसराइली सभक लोक, अर्थात इसराइली सब लाल समुद्र पार करलाक बाद उजाड़िस्तानमे आबि गेल छलाह। आ परमेश्वरक महिमामे ई कथाके हमरा सभक बुझबाक अछि। किएक तो परमेश्वर छथि, तैँ ओ अपन चुनावल गेलाक विषयमे, अर्थात जकरा ओ चुनने छथि हुनका विषयमे ओहि बातक एहिठाम सिद्ध करैत छथि कि ओ हुनकासँ प्रेम राखैत छथिन। चुनाव तऽ परमेश्वरक अछि, हमरा सब परमेश्वरक ऊपर कोनो तरहक प्रश्न चिन्ह ठाढ़ नहि कऽ सकलहुँ हँ आ हम हुनका लग एहि तरह नतमस्तक भऽ कऽ ठाढ़ भऽ सकैत छी। तैँ नहि तऽ ई बात चाहे वला के हमरा सब बुझैत छी। रोमियोक पोथी तकर 9 अध्याय तकर 16 पदक हमरा लोकनि देखब। आ हम हुनका लग नतमस्तक छी, तैं नहि तऽ ई बात चाहैवला का आ नहि दौड़ैवला के, मुदा दया करऽवला परमेश्वरक कथा अछि। ध्यान दियौक, ओ कहै छथि कि ई कथा कोनो अनर्गल नहि थिक, ई दया करऽवला आ महान परमेश्वरक गाथा थिक। परमेश्वरक दया मनुख जातिक इच्छा पर निर्भर नहि करैत अछि, किएक तऽ परमेश्वरक दया परमेश्वरक इच्छा पर निर्भर करैत अछि आ नहि ई मनुख जातिक नीक काजक लेल मिलैत अछि। लोक कहियो कहियो सोचैत छथि कि ओ नीक काज कयने रहथि, तैं परमेश्वरक दया हुनका ऊपर भेलनि। हमर भाय बहिन, ई कथा सत्यक नहि थिक, किएक तऽ परमेश्वर हुनका ऊपर दया कयने छलाह। यैह बात हमरा सभक बुझबाक अछि, से नहि, मुदा प्रभुक इच्छा, प्रभुक कृपा हुनका सभक जिंदगी में उजागर भेलनि। तैं प्रभु परमेश्वर हुनका सभक संगे लागि गेलखिन आ हुनक सहभागिता हुनका भेटलनि, अर्थात परमेश्वर हुनका संगे संगे छलनि, तैं हुनक कृपा हुनका ऊपर भऽ गेलनि। ई बात इसराइली सभक संगे लागू होइत अछि। हमर भाय बहिन, आब जे केओ प्रभु यीशु मसीह में छथि ओ सब केओ इसराइली छथि, एहि बातक तऽ अहाँ बुझि गेलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र शास्त्र में फिरौनसँ कहल गेलनि, हम अहाँक एहि द्वारा ठाढ़ कयल गेल छी जाहिसँ हम अहाँक सामर्थ्य देखेबाक और हमर नामक प्रचार समस्त पृथ्वी पर हुएके। तैं ओ जकरा ऊपर चाहैत छथि ओकरा ऊपर दया करैत छथि और जकरा ओ नहि चाहैत छथि तकरा ऊपर कठोर भऽ जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि रोमियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 17 आ 18 पद में देखैत छी। परमेश्वर कहैत छथि, हम फिरौनक उपयोग कयलहुँ हेँ, मुदा अहाँ बाजि सकैत छी ओ चुनायल लोक नहि रहथि, मुदा प्रभुक दिससँ एहन अवसर हुनका भेटलनि, अर्थात प्रभुक दिससँ ओ प्रयोग कयल गेलाह, अर्थात हुनक उपयोग प्रभु अपना लेल करलखिन। हमर मित्रवर, यह बात हमरो सभक बुझबाक अछि आजुक दिनमे। जँ आजुक दिनमे हमरा सब एतेक सिखलाक बादो जँ प्रभुके नहि चिन्हैत छी तऽ कतेक दुखक बात अछि। इसराइलक लोक एहि बातक बाजैक, अहाँ सब स्वयं अपन हाथसँ अपन विषयमे निर्णय लिअ। आब अपन जिंदगीके प्रति अहाँके स्वयं चिंता अयबाक अछि। प्रभुमे अहाँ अपन बातक लोक बता रहल छथि, तैं अहाँ हमरा सबसँ कहब, ओ फेर दोख किएक लगाबैत अछि? ओ कोना कऽ इच्छाके सामना करैत अछि? एहि बातक अहाँ 19 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देख सकैत छी। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।